लेलकै अयलै एतऽ ससुरारिमे अथी देखबै लए लागै छै दूधके धुअल रह बुढ़िया केहन छै जब देखलकै बच्चा छै नैहराके ओकर ढील छै तैयो केना करि कऽ अपन बेटाके बियाह करि कऽ अपना घरमे कऽ राखि लेलकै रानी रानी एकोटा कामो नहि करै छै बाप रे बाप तेहन छै एना कोन जे छै से पुतोहु सब निकले दुनू दियादनीमे जे होइ छै ओकरा जे छै दियादनीमे होइ छै ओ सब जाइ छियै देखै लए दोसरा के ने दियादनीमे होइ है छै अहाँ जे बात होइ छै जे ओकरा जे छै से कोयला कुरबानी से दुनू ओकरा छोटकी पुतोहु के बाल बच्चा छै आ फिर ओकर बड़की दियादनी जे करै छै दिनमे हमरा सबके पुतोहु के तऽ एरे से ससारि देतै एरे से ससारि देबै आब तऽ हम्मा एहन से अहाँके ससारब समझलियै ई ई बताउ बताउ कोन बिरनी काटि लेलकै गे मौगी के बिरनी काटि लेलकै छोटकीके जे कहै छियै खाली ठुसैत रह पलङ्ग पर सुतल रह आ ई जे नैहराके ढीर लए लए कऽ एहिठिना ससुरारिमे बैठल यऽ एहन बात जे से अहाँ कथी कनिया बाजै छियै छियै कहै छै केहन बात बजै छियै घर के बात केहनो रहै छै तऽ घर मे रहै छै तऽ अहाँ जे छै से धऽ कऽ डगरा मे लऽ कऽ बैन परसि दियौ सौंसे गाँव के घरके बात आब घरमे नहि कतऽ रहतै गेल रहियै केन गेल रहियै टोला मोहल्ला के भी काम छै कतऽ गेलियै दियौ ने लागि गेलै भूख की? दियौ ठुसै ई लए बात तऽ अहूँ जानै छलियै जे बियाह टाइम से जे महिला के बच्चा छै तऽ कहै छै ढीर पेट लऽ कऽ ऑन करके लऽ कऽ अथी करै छै सही एना तऽ कहै चलै छियै केहन पुतोहु छी हैं अनेरवा धीर पहिले से नैहरा से चुप रह गे। आ तब बियाह कर लेलियै भाई डाही के गै माय लगै छै, हमर तरस देवर नहि जी बोलै छै। केहन छै बेचारा हमर देवर जी आय हाय हाय ई छुछनोरिया के मुंह देखै लए नहि आबै छै एने सुनू तें ने। बेचारा हमर अहाँ तऽ ओकरी गारि तारि दैत रहै छै से तऽ हमरा नैहरे के दए आबू ने कनिया ई बात किया बाजै छै कहै छै कि जन्मायल धिया पुता बान्हल घर नसीबे वाली के मिलै छै तऽ आइ जे छै से नहिरा के रहै कतौ के एना रहै। सुनू तऽ। आब तऽ हमर इज्जत ई भेलै जे ई नैहरा के ढीर लए कऽ किया ने नैहरे चल जाइ छियै कोन यार के भतार के राखने छियै आँय? जो ने लए कऽ लोक के पेट में बाल बच्चा रहै छै तऽ नीक बोली बोलै छै एहन नीक खट्टर बात नहि बोलै ओ छै लायक यऽ नीक बोली सुनै के लायक यऽ तोरा जे छै से कहियो जे छै से तोहर भौजाइ जे छौ कहियो दियादनी में बनलो ने कहियो जे छै से माय साउस भौजाइ। सेहा तू चिढ़ हमर गेलै, भौजाइ चारनी हमर भौजाइ नहि अनरवा ढीर ला के ले हमहूँ बेटी रहियै भाई हमहूँ डाही के कहियो माथा अनरवा ढीर ला के कहलहुँ नहि की रहियै, कनिया बुझलियै ओकरा बात पर नहि चलाबी जे हम अहाँके साउस ससुर खुटा छै ने हमरा बेटा के शिक्षा एना पढ़ा सुनू खुट्टा छै हमर सैं जे कमबैत रहै छै ने आ सबके जे बैठा कऽ ठुसबैया से बहुत करैया रे, ओ नहि जानवर हेल डाही देब सुन, छोटका छोरा नहि कमाइ छलै ओते कमाइ छलै सिर्फ तोरा फोन करे के चलते तू फोन फोन कऽ करे छोरा के? की कहाँ कऽ कऽ सिखेलियै ठीक छोरा है ओकरा माथी आब जे भसिया ये ने गेलै। हमर देवर जी ओनाहि बाहरे में बम्बईये में माँ। बियाह कर लेत बुझलियै की हँ पहिले तऽ जे छै ने कॉलो उठबै रहै आब कॉलो करै छै तऽ कॉलो नहि उठबै कनिया छै कोनो बात नहि नहि होइ छै ने तऽ नीके नुके भगवान से मनबै छै बाल बच्चा भऽ जेतै सुनू ने, सब ओहिके दीदी बाद उल्टा पुल्टा सिखाबैत रहै छै तऽ ओकरे फोन करैत कथी रहै छै। सिखबैत रहै छी आँय? कथी सिखबैत ओना रहै छी? ठेलै छी अगर झोंक लगतै कतौ हाथे झोंक लागि जेतै तऽ मरि जेतै तऽ अहाँ संताप हटि जेतै ई देखै छी बाप केना हटि बाजै जेतै छै। तोड़ करै छै। गए में हमरा मुँह के तोड़बै हमरा हमरा मुँह सकरी तऽ? एना सुनू ने आब देवर जी कहलू ने बम्बईये में बियाह करत ई छुचनरिया के मुँह देखै लए ई पाप देखै लए नहि आयत ओहि एहिठिना। चकठवा के तऽ सोचे के समझलियै? चाही आँय जा बहु रहे नहिरा के रहे बच्चा ऐ, कतौ के एना रहे सुतू। लेकिन बियाह अपना दिन से तऽ मौगी तऽ नहि जाइ छै कतौ अपना तऽ टंडेली घुरना घुरै छै गामे गामे ओहि पुतोह ओ पुतोह झगड़ा करै छै कि केकरा कोन सियाके गारि देलकै ककरा बापके खेलकै से सुनैत रहै छै कहियो ने महारानीके झाड़ू लगाबै लए पकड़ पकड़ झाड़ू लगा तोरा जे छै से आब समय छै का झाड़ू लगबै के नहि समय नहि अखनी छै सुन तोरा जे पेट में एक तऽ तू छै और अच्छा खा पे आइ 5 साल बियाह के भेलो ने एगो मुसरियो के जन्म देली मुसरी नहि भेलै तऽ हम अखनी नहि जन्माबै लए चाहै छियै अखन हमरा जे छै से केनियो दिन नहि भेलै सालो भरि नहि अच्छा, भेलै आ तब सालो जे छै भरि, बाल बाल बच्चा सालो भरि कथी लए अनेरवा ढीर रहै तब ने जल्दी जल्दी ओ अथी बियान बियने छै चूहा बियान बियाबै छै तू बुझि रहल हैं? छी जे अनेरिया मानि लिअ सब जानै छी जे घर के बुझै छै लेकिन घर के बात तू कतौ घर के बात जे छै से हम पाप के तऽ हम घड़ा तऽ एगो थारी लए लेबै दै पीछे पीछे जेबै हम घर कहै जाइ छी लए तऽ बात हमरा कनि आराम करू आराम करू आराम करू एकर बाद आराम हम चलै छै आराम ई करू। जानवर माटा ही हराम के रोटी तोड़ छै सुनू ने एना सुनू आब हम लंकामे डंका लगा देब एकरा एतऽसँ नहि भेजबै नहिरा तऽ सबके जाकऽ टोलामे कहि देब जे हमर छोटकी गोतनी छै ने ओतौके ढीर लए कऽ बियाह भेलै अनरवा ढीर छियै ई मौगी बुझलियै? हमरा शंखनी सब चाहे हम कहब बियाह कऽ के जे अइलै मौगी एगो रहै छै जे चतुर्थीए के बाद विदागरी होइ छै 9 दिन के बाद होइ छै लेकिन ई कह जे बियाह कऽ के एलै कहियो ओकरा नैहरा जाय के नाम लेलकै नैहरा जाके किया भल जेतै? पुतोह छै किया आब नैहरा गलती- जेतै? आब गलती सलती जे भऽ गेलै ओ तऽ घटोसि कऽ जे छै से पी लेलियै कहै छै नैहरा उ किया जेतै ओतऽ उ तो फेर इज्जत यार झाँप ओकर दिही फेर कि से इज्जत- अयतै कहतै कि हमर बेदरा एते टाके भए गेलो पेट तोरा बाप रे बाप। की पता अरे जनरा सब की कहियो इज्जत लोक झाँपै छै इज्जत उघारे नहि छै ना घरा के लिए जे छै कोन से मुँह लए कऽ फड़ने नहि नैहरा बोलै छै भौजाइ देखै लए चाहै छै कोन मुँह लए कऽ नैहरा जेतै हैं कहियो तऽ जेबो सब नहि बात छोड़ू कहलहुँ कि जे डॉक्टर लगन गेल रहियै ने काल्हि फोन तऽ कहलकै कि जे आब जे अल्ट्रासाउंड मे भेलै कि जे इएह समय छै, हमरा तऽ नहि गड्डी ठेकान। चाही गड्डी। गे भैया कटनी बात गड्डी। नहि समझै छै। कहलहुँ कि जे केन कनिया के अथी बना दियौ, काल्हि खुना जे माछ कथी बना तरलियै, दियौ? आ से कथी? तेना नहा के लिए जे मौगी माछ एको बना गोटिया नहि खेलकै। एतनो टा काँटो नहि देब खाय लए, अखनी कथी कहै छियै बना कहलहुँ देलक? कि जे हम अथी नीना बुने झोरा आ ओतऽ अथी छिका हमरा ओहि अथी सूटकेस वाला मे हम ककरो पाँच बाप सौ के रुपैआ नौकर छै। नौकर छियै? 500 हँ, रुपैआ नीना बुने जाइ छै 500 कनिया रुपैआ जाउ ने लए लेबै। कहलकै कि जे माई हम अंडा खायके मोन है तऽ अंडो लऽ लेबै आ केने ओकरा ला माछ गै मे अंडा लेतै, ओकरा कुछ भी कर दी पेट में, ओ जे ढीर जे छै ओकरा ओ अंडा खाइते ओकर ढीर गिर जाय, खाद खाद में के चलि जाय। अच्छा ये रानी के कुछ भी पेट में के बात नहीं समझे, कुछ भी कर दिए। भैया अइले चका। हम सब तो उड़ा अरे तू जे बहू के माथा पर चढ़ेने छी, बहू के माथा से पर किया चढ़ेने छी? बहू के माथा पर चढ़ेने। ई पहिले कह हाँ। जे तोरा तऽ 5 साल बियाह के भऽ गेलो। हाँ। आँय, एगो जे छै सखन तक बहू जे छै मुसरी अपने जनम मुसरी कोन किया? गारंटी छै? जन्म तब ने जन्म, अपने जन्म दे। अखनी ओ। दूध दही खा के देह बनल कठवा हाथ में रखने छै, एना के हिलोरि कऽ आ तुरते छै जन्म। तब ए, एना सुनू तऽ ई जे ताना मारै छियै हमरा सुनबै छियै ताकि हम दबि जेबै, मुसरी हम बाँच छियै। अरे बझिनिया। हम बाँच हँ रे छियै। बझिनिया। एना सुनू। आँय? एना आबू। एना सुनू, ई जे बुढ़िया हमरा ताना मारै छै, हम अखनी खा खेलबै। अरे उमर उहे छै अखनी, पुरनका जमाना ओकरा लोक की की पता बुझै की छै? खुचुर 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 साल में 4 गो बच्चा ए गे, जन्मेबै। जनमल बा हैं? चाही, लोक के समय होइ छै, समये पर कोनो चीज समय नीक लगै हमरा छै। लग नहि एलैया। एना आबू, ओ जे छोटकी यऽ अहाँके की कहब? हमर मतलब कि ए बोलले हमर। अरे अहाँके के हैत? हमर भाबो है। भाबो है, अहाँके हँ, भाबो सिखा, जे यऽ। सिखा, खूब सिखा बुद्धि, चोच में चोच। ओ चकटवा की बोलते, की की बोलते? बोलते? निकेर गप कहै छै सुनू अहाँके ने। भाबो तऽ की कहै छै? ओ जे नैहरा किया ने चलि जाइ छै? ओ जे ढीर लए कऽ नैहरा से अयलै अपन नैहरेमे कऽ दए आबै। अरे सुन तऽ, तू केहन भऽ गेलही रे? ए, ठीके तऽ कहै छौ, कोन ई खराब पहिले कहै छौ? कह जे ओ मौगी नहि समझै छै, लेकिन ई तऽ जानै छलियै बियाहसँ पहिले ओकरा जे छै बियाहेमे सबगोटा जानलियै जे ओकरा नैहरावला पेट छै, से बात तऽ जानलियै रहए। ई जानलियै, कोनो नया ठीक पर के तऽ बात नहि छै। आब कऽ जे बाल बच्चा ओकरा भइए गेलै तऽ नीके नीके आब एतऽ जे छै से भऽ कथी जेतै। नून ओहि देलक? छौड़ाके फोन कऽ कऽ नीके चढ़ा नीके देलियै हेतै। जे ओ छोड़ा चकठवा बीकानेर से आबै के हमरा नाम फोन लेले करै छै। छियै? हमरे आँय? फोन तोन करै छै ओकरा? मौगी तोहर जे छै से मौगी पढ़ा कथी देलकै। मौगी सिखबै छै? हम नहि सिखबै छी। घर के बाद जे छै से एते हल्ला कऽ कऽ जे कहै छै, बाँस लग छै कंठ मे कऽ धरलकै, ओना जे बोलै छै आइ टोला जे मोहल्ला के लोक आइ जे हमर बहिन से बियाह हतियै हमर देवर जी के तऽ खुश रहतियै, नीक रहतियै। आ ई कोन कहाँ धीर लए कऽ बियाह करि कल देलकै? मुँही से मुँह ने काना बीच में ठीके तऽ कहै छौ। देखे में कम ठीक कम नहि छै। धीर फुल्ली से हाँ। कुमारे में जे धीर फुला ले ताहिसँ नीक छै हमर हमर बहिन कतऽ से देखी? हमरो से आइ सुन्दर बड़ छै। दियादनी भेलै, ओकरा किन करनी करतै? बहिन आयत कोनो कुछो के बनाइए के देतै खाय ला, कोनो जैसे बोले भरोस देतै, कखनो कहतै ये छोटकी अच्छा, केना भुले छै? रहै छै ओ। खाइ ताइ नहि छै। एना सुनू ने। की खाइ छै जे नहि खाइ मखान छै। के खीर, काजू अनार के जूस जल्दी जल्दी लाबि कऽ दैया। अखनी की की कहै छै? काल्हि माछ बना कऽ देतियै, नहि बझनिया खाइ। तऽ ओकरा नहि देबै तऽ तोरा देबै? बझनिया? बझनिया जेहन हमरा तऽ- जेहने करनी छौ ने, जेहने मन तेहने अच्छा। फल। घरे अंगना दूटा झाउ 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 हम बझनिया छियै ने तऽ ठीक छै, आँखि फाड़ि कऽ देखबै बझनिया। जते तू जरै छी ने से एगो बाल बच्चा ला तू तरसि जेबही। कोनो गलत थोड़े कहै, जब छियै तऽ कहै छै तऽ कोनो गलत कहलकै? अरे ई गलत नहि भेलै कही। ई जे हरदम रोज रोज कहतै घी वाला बात, अथी नहरा वाला बच्चा कि मौगी नहि जानै छौ ई बात? जानै छै। टोला मोहल्ला लोक जानतै, तकर बाद जे छै से बुझी तक आबै वाला समय मे बाल बच्चा के हमरा शादी कहलियै बझनिया, आब हम जाइ छियै पूरा गाम मोहल्ला के कहै लए सबके जे छोटकी जे भीड़ लए कऽ अयलै नहि राखै, देखियौ। कनिया हम जाइ छी कहै, कथी बुझलियै? लए अहाँ हमरा चक्करमे लड़ाइ करैत रहै छी? एगो दीदी गेलै ओन्ने। देखी रे, देखी भाई कटनी गेलै हमरा सबके कहै लए। अरे कतौ ने कतौ एगो गप चकठवा जल्दी जो पहिले ओकरा झिकने झिकने जल्दी ओकरो। कने गेलै मुखिया गे? कनिया हम की करियै? एक तऽ अहाँ केहन भऽ गेलहुँ जे लोक सोच विचारि कऽ जे छै से एहन कदम उठबै छै। नहिरा वाला जे छै से अहाँके बाल बच्चा रहत ओहि टाइममे बियाह नहि करितियै। एक तऽ बियाह हमरा बेटासँ भेलै, हमर घरके आदमी बुझबे नहि ओ जाल का हमरे करऽ पड़ै छै, लेकिन हम की जे कहबै? जखन जे खायके मोन होतै, एक आब जे भेलै से भेलै, आब ओकरा लऽ लऽ कऽ बात तऽ चलतै आँय? अरे कऽ देलियौ गोबर करसी। हम जाइ छी घर। घासो आनि देलियौ बाड़ी से, बुझलियै? घर जाइ छी हम। कनिया ठीक छै, आराम करू। हम जे छै से की हाल छै? कहलहुँ की हाल रहतै, बज्जर खसै। एक तऽ सब प्राणी जानै छियै जे ओकरा नैहरावला पेटमे बच्चा छै, ई बात तऽ ई कोनो छप्पल तऽ नहि छलै। ई बड़की मौगी बझिनिया 5 साल बियाहके भऽ गेलै, एखन तक एगो बेटियोके जनम नहि देलकै आ से ई निराशी धोछिया भैया कटनी कखनो ओहि मौके नहि देखऽ चाहै छै, नहि खायल ओहन पचऽ दै छै। ई चकठबा बहुके बास बड़का छोड़ा सुनै छै ने, बाहर भीतर कतहु परदेश जाइ छै, भरि दिना चूल्ही ओकरा चूल्हीके ओगरैत रहै छै, बहुके सेबैत रहै छै। आ से कहै छै ठीक है तऽ हमर बहु कहै छौ किया कोनो काम करतौ ओकरा छोटकी मौके जे दै छी खाइ लए से हमरो बहूके दे अरे बाप रे। आब कनि कखनो के जे छै मिठाइए कनि हमरा काल्हि देखलियै माछ आनि कऽ देलियै कहलकै माइये माछ खाइ से माछ जे पेठिया से आनि कऽ देलियै ताहि लए तऽ अहाँ तऽ खा कऽ दूरा पर अच्छा, चलि तू राम गेलियै। कहानी आ छोड़। टंटा बचा तू देलियै हमर बात सुन तू ओकरा बुझा कही जे ओकरा इहो बात बुझल छै जे सुखलाहाके पुतोहु मसोमातमे बच्चा भेलै आ सौंसे कहलकै कि नहि हमरे बेटाके बच्चा छी लोक मनलकै कि नहि मनलकै एहन घटना पर पर्दा दए कऽ रहल मर्दाबा तऽ से हम नहि बुझै छियै ओ मौगी की केलकै हन ओहि लए जे कहलियै हन ताहि लए गेल हन सौंसे टोला मोहल्लामे सबके कहै लए जे कहबै कि जे हमर छोटकी दियादनीके नैहरावला पेट छै नैहरावला ढीर छै बाप रे बुझी अगर तऽ काल्हि ओकर बाल बच्चा नहि हेतै गे ओकरो ने बियाह हेतै गे तऽ से ओकरा कते की बात पुस्तक बुझै छै? बियाह नहि हेतै नहि हेतै से ओकरा बुझा जेतै हँ, की? कतऽ भागल हैया देखियौ कतऽ देखियौ भागबै? उचरिंग के उचरिंग नाहित करा कथी उचरिंग नहि कर- कर- देखै छियै ने माथा पर नुआ लै छै ढिठगर कनिया के बाबा लोकनिया ए, हिनका ज्ञान करै छनि कि नहि? कथी ज्ञान देखियौ बुझै छथिन। पहलवान जे करै छै हम आजा जे- आजा ए, आजा। सुन हम ले। पहलवान छियै अरे पहलवानी हम जे ई बात एक बार सुनो ई जे बात जे हम कए अहाँ देलियै हमरा हाथ केना लगेलियै हाँ? शरम लाज यऽ की हे, नहि? शरम लाज हम कोनो घटना घटै नहि पूरा हम तऽ बाप दाखै छियै हिनका क्या लगेबै ई सोच सोच गाँव के जे कहने फिरती कहबै अयौ, हिनका बाल बच्चा नहि हेतै। पगड़ी कथी सुनो ने अहाँ कथी जे छै से मौगी सब के लक्ष्मी सब जे छै से मुँह लगै छै हरा शंखनी बेटी सब छौड़ा के कहियो चकठबा के मौगी के जे छोड़ा की उबरै करै छै छोड़ी? ई मौगी अहाँ चुतिया अरे भऽ मौगी ठीक ने छोड़ा की कहै हँ की कहतै सुनही पहिले तोरा केना आइ एना हम सुनू कहै छियौ जे केहन केहन बात पर लोक पर्दा दै छै अखन माइयोके कहलियौ जे गाँवमे देखली ने जे मसोमात तकके भेलै बच्चा सौंसे गाँवमे कहलकै कि जे नहि ई जे छै से हमरा से बेटाके बच्चा समझाइ- से समझाइए। तोरा तऽ केओ नहि बुझलकै तऽ हमे की करै छियै अरे तोरो बाल बच्चाके बियाह एना नहि सुनू। हेतौ साल कते पुस्तक ने बियाह हँ हेतौ। बियाह आबे बस खाना एगो चलि रहने ओने साथ केना बियाह हम केना मुँह लगायब ककरो पाप ना कम से कम एहि बुझा घरमे जे पाप लए सुन कऽ सुन पाले की पाले होइया कनिया से दुखाइया जे बोलै छै बोलै छै भाइजियो बोलै बोले छै जाइ चलू राम चलू घरमे चलू जरे वाला जरैत रहतै लेकिन लेकिन नीक करू ने हमरा नहि रे दे आबू कनिया एहन बात की बजै छै अहाँके हम नैहरा केना कऽ दया एक तऽ पहिल बेर बाल बच्चा आ एक तऽ नैहरावला दोसरके संतान छै दोसरके जन्मल ओतऽ जेबै तऽ कलङ्कके ओहि दुआरे अहाँके आब नैहरा नहि जाइके यऽ जेना बियाहसँ एतऽ छी तेना बालो बच्चा भऽ जेतै बाल बच्चा छेटनगर भऽ जेतै तब अहाँ नैहरा जायब जकरा हेतै से अपन अपन नैहरासँ सब आयत मिलै जुलै लए सब भऽ गेलै आ छठियार धूमधामसँ मनेबै सब केना बाजै छै बाजऽ दियौ सुनू हिनका बच्चा छै ने कहलहुँ की दिमाग पर बेसी जोर नहि छोड़ाके देतू फोन केलियै रहए की भेल बात भेल छोटका सब बीकानेर हँ बात भेल की कहलकै अहाँ सब बात कथी केलहुँ? धूमधाम हमरा सब एहि बात घरमे आगि लगा देबै बज्जर खसा देब बुझलियै घर नहि रहऽ देबही तऽ हँ, बात की देखी करतौ? ई मौगी हाथ जोड़ के माफी मांगे कथी हाथ जोड़ै छी एना नहि कर एना सुनू तऽ कुमारमे बड़ा नीक लागै रहै छोरा सबमे मिलैमे आँय कनियोटा लाज शरम नहि यऽ माय बाप देखियौ, केना देखियौ। भगा देलियै भैया कटनी तू जेहन बात बजै छी अखन ओहन जान में ई सब बाजल जाइ छै। जान मे ई जान मे आगि लग जाय बजर खै जा मन तकरा अरे मारी कम से कम अखन ये बच्चा पाप छै ई तऽ तू बुझह हँ एकरा नहि हेतै हँ, लोल पर बड़ी लोल पका पर बड़ी पका देबै कथी लोल पर बड़ी पका देबै गे उ तऽ नैहरो सखी भेलै आ तोरा जे छै से काया जलकै बझनिया लगै छौ कोन खुट्टा नहि खा हमरा रहल फेर बजनिया कहबै तऽ अहाँ लंका मे डंका आगि लागि कनि अहाँ घर जाउ बुझलियै अहाँ घर जाउ ए सुनो जाउ घर कनिया। जाउ घर अरे कने बात के सुनो थी आ दिमाग पर जोर देथू कथी सुनबै कतौ के बच्चा होय बच्चा बच्चा छियै बच्चा बच्चा छियै केकरो पाप है तऽ पाप कहै छै पाप की छियै जनमायल बाल बच्चा हम्म। आ बान्हल घर तऽ अहाँ सब नसीबे बानू वाली के अहाँ सब रोकू सुनू एहि घरमे ओ पाप पैदा हैत तऽ अहाँ आ बुढ़बा आ उ मौगी तीनोटा एकदम अलग भए गे, जायत तू हमर दादी नानी बनि गेल। दादी नानी हम जे कहै छी से सुनू आइयो ई मौगी कोन जे छै बेरनी काकी के किया ना करि रहल छै मौगी अरे छोड़े देखऽ नहि चाहै छोड़े के छै बजा छोड़े के कहीं अगर एकरा दुनू के नहीं ए छोरा बड़का ए हमारा बड़का रे ओहि हमारा- टुनटी बा के समझाइयो ई साफ नहि समझै छै बाप रे घर के ना बौआ, जँ तोरा नहि बनै छौ तऽ तहन तू बहू के अपन लो, जे छै से, ससुरारि चलि हँ, जाउ। ससुरारि चलि जो नहि तऽ घर दुआरि ले एतुका नहि तऽ उम्हरका घर जे दरवाजा वाला छौ से ले बाबू अलग भए जो लेकिन एहन चीज कतौ नहि बाज नहि तऽ बास नहि हेतौ रह हम तऽ किछु दिनके बाद दुनू प्राणी मरि जायब लेकिन तू सोचही से नहि तोरा टुनटी नहि बाबा केओ चलऽ देतौ बुझली ने कोनो कर कुटुम एहिठाम जे छै पैर नहि रखतौ नहि चले नहि चले तऽ तोरे दुनू कारण ने हैं? हमरा दुनू कारण अरे, हम दुनू कथी कारण तऽ करियौ जे छै से हमरा तऽ बुझली जे जब ऊपर तू दुनू पैर लटकल यऽ जब तोरो आ माइयो के शुरू में पता चललै ओकरा पेट में बच्चा छै केना बेटा तब केना तू छोटका बियाह कर देल ओकरा से अरे दिन ठेकान सबटा पड़ि गेलै रहए केकरो मरबा पर जाकऽ हमर बेटा जे मरबा पर बरात पर गेलै आ तकर बाद पता चललै तऽ मरबा पर से घुरि बियाह के आखिर बादो बेटी छोड़ै वाला छै। के बियाह- बियाह के बादो छोड़ै छै। कहै छै बेटी वाला के जे छै ने से बेटी वाले के बियाह से ज्यादा विध भारी रहै छै हाँ। केकरो बेटी के आ बियाह कऽ के ओहि दिन से तऽ हमर इज्जत छै नहि ने कहियो गेलै रे अरे नहि, केहन केहन अहू ओ सब जेतै बड़का किया बड़का ओ पाप रहै तऽ छै ओ तऽ तऽ जेतै भेट किया ओ तऽ पाप लागल रहै तऽ नहि जेतै रे अहू सब बड़का बड़का पाप लेने रहै छै केहन सब केहन झाँपि चीज दै के छै लोग घटोसि के पी जाइ छै आ तू रो जब गाँव वाली के बुझबही ने रौ नहि एक काम करो जकरा ने। बयान नाहित लऽ कऽ भरि गाँव परसने नहि बुलै छै सौंसे इहो चकटबो नहि बात हमे दुनू प्राणी बोला कथी बुढ़वा बुढ़िया के बात सुनै छियै हैं देखी। कथी लगै छै सुनै जेना छियै बाघ जकाँ खा जेतै खाइए जेतै। बाघ जकाँ लाज खा लाज होइ छै। ई दुनू टा उल्टा पट्टी पड़बैया ने पट्टी नहि सुनू नहि नहि हम सब घर छोड़ि के चलि जाइ छी भूत जकाँ रहै हैया देखै नहि छियै और अबै हाँ। और अबै अरे और के पुतोह छै पुतोह छै बेटी छै देखी तऽ एना उचरी नहि तऽ एना कऽ कऽ जे छै से जाइ हम छै ककरो नाम हंसा देलियै ककरो कुल हंसा देने छियै ढीर करवा लेलियै दोसर छोड़ा मुनसा से ए ऐसा सुनै मे तोहूँ बोलै छी ओहो बोलै छै ओहो सब बोलै छै हमरे ने बोलै छी तोहूँ ओकरा बजनिया आर बोलि देलियै हमरा खराब नहि लागल केना तऽ खराब होय तऽ कहाँ जब हम कहाँ देखियौ केना माय अरे भए दवाई के लियो बीरो के लियो कहाँ होइ छौ कोनो तोरा बात दवा के थोड़े हेतै कि हमरा आ दवा ओकरा से तऽ देखी जे ऊपर वाला ताकलकै तऽ नहिरा के जन्मल रहै ककरो जन्मल रहै लेकिन अबिते अबिते भेलै बाल बच्चा भेलै ने अरे तू मेरा मेरा जन्मल रहै। खिसी अभी नहीं मेरा तो जन्मल ओना जे रहै। छै से माथा नहिरा गरम रहै हमर भए छै गेल। मिले मिले वाला गप कर ई नहि कुल बनै छै। खानदान के खून नहि छियै दोसर कुल खानदान के की खून करिए तोरा चक्कू से मारि दिए गर्दन एहि काटि खानदान में खून ओकरा कहियो के जन्म कहलियै नहि। नहिरो से जे छै से पाप लऽ के एलै लेकिन हमरा जे छै से खानदान के वंश आगे बढ़ल के तू जे जन्मल बाटा है तोरा तऽ नहिरो से आगि लगतौ जे कोनो पाप नहि कर्म करती आगि लागलै तोर कनिया की भेल इहो आगि ने बुझि जाय इहो पाप ने बुझि जाय नाटक पसंद दिए। एहनो हालत में झगड़े पर लागल चलू ना छोड़ के बीच में ये बात ये ए सुनो थोड़ा ए हालत में देखू ने रति हमर हाथ में नहि रहब ओहिना मरि जेतै ई पाप दूसरो मन मट जाय दूसरो मन के मन देखे छै एते कही लोग सब याद आ की गई अब देखियो रे छोरा बड़का अरे कनी हमारा अभी न रे कोन प्यार करिए अरे कनी हमारा अभी न रे ये बड़की बड़का की करे लेतै की करे लेतै ओकर सैं के बजा लियौ यार तऽ नहि रहता नहीं रहता छै ने सब टोला मोहल्ला दोसर के दोसर देखै छै देखो टोला मोहल्ला के बजा लियौ एकर नैरा से यार के की बजा देखै लियौ छै के मार कह जाओ कह कनी ओकरा जे कोयला पर वाली चाची के कनी बोलै नहि तो जाओ तो जाओ तो एहन दुष्ट लोग ने जाओ तो माइक कहबै की से कनिया बोलबै जाओ।